जे पुत हरवाही गेल कुल करम से बाहर। ए छे बड़ा तरस बेचे वाला। यहाँ छे गया छे उने सुझै छ। अरे ए बड़ी अनगर पनगर छे ला न ओकरा के 60,000 कहै छलन 5,000 कमे द 55,000। ए एक आदमी एगो लाइक कए देबै हमर। जाओ न कनी बछा के लगा न जो कुटी सानी ओना बैठल रहतै द्वार पर। हाँ हम ई सब काम कर लेबै की ना अहाँके नहीं यऽ करल मन जो अथी वाला से एती तो बछो के बेचिए लेतिए हम नहीं रहतिए नहीं सब झंझट चीज बेच रहितिए। बिकिन लेबै आ घर में बैठ के खाइत रहबै दोकाने टा भरोसे कतऽ से मेंटेन हेतै बुझै नहि छियै। हमरा नहि हाथ ओ सब करल हमरा कहबै तऽ कथी कुछो हाथ करै लए। करल? हमरा ई हाथ करल एकरा बेच देल है। आर अहाँके छै कथी सब चीज तऽ बेचिए लेला आब दूटा बाछा रखल ओकरो जाके बेचिए लिअ। नहि करबै कोनो काम बचा के तऽ बेचबै कि घर अहाँ में नहि राखि कर के की सकै करबै? छियै हम नहि कर सकै छियै तऽ हमरा बस के बात नहीं है उ कहे जे चला पुछिया कथी ले नहीं है तो पुछिया से खातिर नहीं कहलिए अते दिना खियलिया पियलिया आब ओकरा कनी और दिना पोसबै तऽ ओकरा मतलब पैसो देतै कोई एते लै लऽ तऽ एहन जा- अखनी जे बेचतै तऽ पैसा देतै कोई दाम एहन लगेतै जार कोई ये 2 दाय 3 दाय चलि आबै साल में तऽ यही साल में ई खत्म भए जेतै। थर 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 काँपैत रहै छै कहै छै जे पुत हरवाही गेल कुल करम से बाहर गेल उ बरद के आशा छै कहियो हर बहतै उ कथी ले नहीं बहतै खाय पियल तऽ नीक से राखबै तऽ नहीं बहतै। खाली अहाँके बाप केलक लोल कए के मेजबान लए ने जा पोसिया लए ने जा पोसिया हर बहतै गाय टिड़ी रिड़िया पेट हाड़ी या आटा के भए गेल छै हैं वएह हर बहतै जते बहतै ने ताहिसँ बेसी खिया चुकल छियै ओकरा। खाय वाला धान छै तऽ खेतै नहि तऽ कथी करतै भुखले रहतै अहाँ नहि खाइ छियै। खसी बकरी के लोग खियलक तऽ ओहि 2 पीस 4 पीस मांसो के आशा छै। ओहिमे कते ए, एकर 10,000 8,000 होइ छै तऽ खसी पोसै छै तऽ ओ तऽ मे 2 साल 3 साल। दए दे एकरा एकरा 10,000। 70,000 65,000 देतै। 70-65 हजार? हँ। ओहन बाछा यऽ अते दिना अहाँके? खियलियै तऽ कोन बेचबै तऽ पैसा हेतै कनि बेसी कऽ आ छागर पाठी पोसि कऽ की करबै? बैंक में जाके खाता खोला दियौ 70-75 हजार टका घर में राखबै जाउ जाउ देखै छी भए बड़द जायत। कुटी लगाबू नहि बेचबै बड़द। नहि हमरा हाथ ओ सब करब। तऽ कथी करब भए खाय ले हैत ए। दोकान में कुछो छै बैठल दू दिन बैठल रहबै। नहिरा में देना यऽ यहाँ के यहाँ जानू आ यहाँ के बड़द जाना आ करबै बेचबै तऽ तऽ पैसा ठीक। चुकतबी तू। हाँ तऽ बेचै लए तऽ हमरा आराम से बेच लेब हम ओ बेचै में नहि हिचकिचाइ छी। तऽ जोन तऽ ओ बेच लिअ। ट्रैक्टरे से बालू खेती कए लेबै हम तैं एहन बछा के ट्रैक्टर हम वाला 5 टका लेतौ तऽ नीक रहता। ओहिसँ नीक उ भेलै नहि हर जोतऽ पड़तै नहि कोनो काम करऽ पड़तै सूखा सूखी टका देबै खेत जोति कऽ चलि जेतै ओते टीड़ी फीसी के कोन बात छै? जाउ जाउ अखन मुँह बंद करू जहिया बेचबै तहिया बेचबै अखन जाउ कुटी काटि कऽ देब ओकरा। कुट्टी काटि काटि के बैठल रहै छै बैठल रहै छै। धर पड़ैत रहै छै और सब एकटा धर कोनो काम करे के नाम नहि लै छै दालि कुटी लादि मसे दै के नाम नहि लै छै हमरा भर ओदौद कथे सएह बहुमे कहीं एते ओदौद भेलै हँ ओते ओदौद भेलै। ए कथी घुमि घुमि कऽ कथी अदौद नहि अदौद भए गेल हम जते करै छी हम कहाँ जोतै छी। खायल नहि जाइ छौ हे खायल नहि जाइ छौ खाइ छी भने आ दे जाइ छौ ओने हर कहिया बहबी लगै छै यो अखनिया उ बहल छै माँ हर बहे 6 दाँत भए गेल छै। 6 दाँत भए गेल छै। खियाओ पियाओ ने तऽ मजगुर तऽ हर बो 8 गो दाँत में पुरि जाइ छै कहै छै पूरे तऽ दाम घूरे 8 दाँत में पुरते 2 दाँत कमी रहल छै 6 दाँत भए गेल छै कोई कहतै ई 6 दाँत के छियै बाछा हँ तऽ खाय पिए नीक से देबे ने करतै तऽ केना खाय रहतै? पिए लए ओहिना बड़ा के बड़ा खाइ खाइ छै। कुटी काटि कऽ दियौ ने तब ने हेतै। साल में खाय 3 पियौ पाली ने 4 तऽ। पाली तेल पेराइ छियै सबटा खैर वएह खाइ छै। हर्ष में तो रे रे टा टा कर 10 कट्ठा खेत के लार पुआर सबटा खा के बैठ गेला पेट ओहिना देखै छी ने कते उगेना छै घोर के की भेल रे उठे ने थर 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 मारब सार हम कहियो खत्मे खा देबो। ते मारी दो तू खत्मे ने हम कुटी खा काटि देलियै कऽ तऽ कहना देबै रहियै। कर पड़ै छै। संता सब सबटा व्यापारियो सब आइ काल्हि मरि गेल छै एकोटा नहि आबै छै चिड़नी चा सब। जरा लसन कुटी काटे रखियन सब व्यापारी करे ध्यान छै कुटी काट के से ध्यान से व्यापारी एखन के बड़ जानी ध्यान जात तऽ एखन बड़ा के छिला घास लाबै छै दे मुंगरा दे मुंगरा झाड़ि के दै छै माल के तैं घर से बाहर छी हँ? हमरा नहि होइ छै करल अहाँ कहियन करल। नहि होइ छै करल नहि होइ छै करल एखन जनजात के देखैत रहै छै तऽ हमरा कुछ नहि फुरैत रहैया नहि घर के नहि बाहर के तरकारियो या रिन्है छी तू तऽ कहियो अनू ने कहियो नून गर लगे रे व्यापारी सब। छौ खाय लए मूल बात लगे छै दै कि छौ ना चाटे ला चटनवा धनो रहल तेहन देखनुक तब ने कोनो व्यापारियो के चढ़िया चढ़ाबिए दुआर पर हैं धान तऽ 4 दिन खाइ छै भने आ झकै छै कहै छै दिन राति लइए अपने। ए छे बड़ा तरस बेचे वाला। के छै हो व्यापारी हो हे छै हो आबै छियै। कथी छै नहि बेचबै हम। ओने रह। हाँ, यही कहता, ओने कहता ताकत यही ना है। कहना रे काका। ई तऽ पहिने कहना छलै। कहाँ घरवारी? ए, ओने बेचतै। हाँ। ओने बेचतै हो। हमरे दियाद के छै, नहि बेचतै ई। बरद वाला एते तब न बेचतै कि हमरा नहि बेचतै। बुझल छै हो, नहि ए, छन बेचतै। घरवारी बेचबा हो। नहि छै बेचै वाला की कहै तऽ नहि छै बेचै वाला तऽ हमरा छै चल ने देखिए एक जोड़ा। अरे बढ़िए रहे लेकिन। हमरो बड़ी देखनुक छै। हे बुझि पर छै एके माय के छियै। हाँ ना जी उड़ गेलै बरद के छोड़ दे। जी उड़तै जी नहि उड़तै, बरद ठीके छलै जोड़ा मिलाइ। चल ने हे, उ की जोड़ा देखै छै, हमर जोड़ा देखबै तऽ अर्रा के खसि पड़बै, चल। ओहू से बढ़िया। अरे तोरी में तेहन 60,000 60,000 तऽ कोइ दए देतौ। 5,000 कमो देबै तऽ हमरा लग चलतै, चलू ने। अहाँ बरद के? हँ, 55 दए देबै तऽ भए गेलै। कतऽ कोन कोन कतऽ कहलियै? हे, ओहि कता से हला दै छै, नहि सुनै छ? चल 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 देख। बरद दोकानो हाथ छै। कापऽ लगलै, तू हाथ लागा मारलिही, कहै छै बरद चापुटे वाला। लगै छै तेहने। तू तऽ तेहनो गोढ़िया माल रहै छै, पैकार के चापुट लगै छै तऽ फिन फिन ने करै छै। एहने मजबूत छ। मजबूत तक नहि कहबऽ, लेकिन बड़ी मिलानी छ। यहाँ छ। हे तेरी में दै, गाय छै उने सुझै छ। कुछो तक आ ना आबे ना। सिंह के की केलही एकरा? सींग लागले हो, बड़ी लड़ाकू रहे। कोना छौ देखा ना, हमरा फेर हटिया के बेर भेल छै, ओकरा लए जाय पड़तै। ए इएह छै, देखै नहि छ? कते दाम दाम है? अरे ए बड़ी अनगर पनगर छै, 6 दाँत भए गेल छै, 6 दाँत, 6 6 12। ए तऽ जर्सी छियौ दुनू, एकरा कते दाम देतौ? ए तेरी वाला हो, देखो तऽ बुझि पड़ै बड छै। हेतौ तऽ कटिंग में जेतौ। एके my और ऐसे बाप कोनो ए, बुझि पड़ै छै ने एके कोइक से जन्म अरे लेने छै। यार एके कोइक से केना जन्म ले, लेकिन मांस के दाम लगै छै। ए तऽ सब किछो नहि। उठा के देखही ने कते वजन हेतै। हँ उठा, हँ? बच्चे छियै यौ। बच्चे छियै की? अरे ओ कुटा तुटा नहि केने ने छियै, चपुआ तपुआ कते नहि लेबही से करे। बोल, कते लेबही? पसन्द पड़ल? पसन्द है, देखी दाम पसन्द पड़ै छै। हमरा के हर जोतै के नहि छै। जमाइन के तोरा पानी तऽ छै। गाड़ी पर लोड करै छियै बस। ए बोलो से बना। टाइम पास नहि करने, ई की करबै लए कऽ हम? सस्ता में देतै तऽ लए लेबै ने। कही 250 में हो देतौ। बेचबै हो, वना कते दाम करै कते छै? दाम कही। ला ने ओकरा के 60,000 कहै छलन, 5,000 कमे दहो, 55,000। ए उ ओहिमे ओहिमे एके मिलबै छै। देख तऽ गैर मुड़िया करे के रंग लगै छै। ए नहीं तू हो भर दे रहा है, हो भर दे तेरी का चल ना बाल खुद जेतौ हन। 250 में देबही बौआ जोड़ा। है तू तऽ और की ने की बाजै साफे बात, उ जते के चीज छम लगा। अढ़ाई अढ़ाई सौ, अढ़ाई सौ कर, अढ़ाई सौ कर, बात पाँचे तू सौ। बढ़ाइए दै छी, देबही तऽ दे दे। देखियौ हमर ई कके लगतै, लेकिन अखनी अथी में छै। हमरो बेचे के मन नहीं रहे, तोरो के यला न तऽ कहलियै दू बेचिए दै छै, एबरी जार तार में मरि तरि जेतै, दिक्कत भए गेल जेतै। छौ एबरी पार छौ ई। तऽ कहै छै मरल मुर्दा के कथी लए हँ नफा? पार छौ एबरी। तऽ सएह बात, जे मरि हरि जेतै ओहिसँ बढ़िआँ तऽ 2 पैसा दए के जेतै से। अरे ए, कथी करै छी तू? जा जा मन पर सएह सएह दुनू प्राणी करै छी। हैं के कहलको बेचै ला? बेचबै हम। है डबला बाहर ने के किया? है छोड़, कथी छियै? है, इएह छियै साफ हमर छियै, बुढ़िया साफ। छियै। 250 टका बहुत भए गेल। 250 में दै छी। हम तऽ देबही हँ देबै गै, सुन देबही तऽ बात कर जल्दी, ओते नहि अढ़ाइयो बेर बुझै हमरा छियौ। दुआरि पर एको सौ बेर तऽ नहि देबै। गै, कथी छियै? खसी बकरी माल पुराना जे बेचे चतुर सयाना, बात नहि बुझै छी तऽ। बात नहि ये ये बुझै जाड़ा में चलतौ ई दुनू टा के। ए करे कर खतम छौ मैया हे, ई नहि ई एकर काम तमाम छौ एबरी एही जाड़ा में। गै, एतऽ आ बान्हि कऽ, एतऽ आ। नहि बुझै छी तोरा आर के, एहि सबके भाँज तोरा के नहि बुझै छी। ताबे पकड़े न दे, हम बढ़ै छी। ल ना बात हेतै। हँ तऽ पैसा अरे दे। दाम जब पैर लगल तऽ मन तऽ कखनी लए कऽ भागि जाय। गै, एतऽ बाप आ। रे बाप, तोही ने केहन भी नजारा, लगा कते दै देखलू। एतऽ आ। ए काका छोड़ दे, नहि लेबै छोड़ दे। ए, रहन, ए, रहन, रहन, ले, देबै। लेबही तऽ बात कर जल्दी, हमरा ओते करा पास टाइम नहि बेचल करा तल तल करना पुरै छै। उ कहै छै कि एहि बेटामे पता नहि हेतौ, ई बरद कहियो हर नहि बहतौ। सामान देतै ने। बुझली, बलो से एकरा खिया नहि बहतै तऽ नहि बहतै, दुआरि पर एना रहत, नहि बेचबै, 250 टका में बरद बिकै छै कतौ 500 की। कहलकै ने, 100 और लए लेबै, 600 हटा दै एकरा। हाँ, 600 टका में बरद बेचतै। ई हेगे केहन जा पागल छै, कुछ हेतै घुसै दोकानो में पूंजी पखा आइ काल्हि नहि छै, धए देबै लोग दोकान। पैसा खा दै छै। कते काल से की कहै छै जे माथा पर लिअ लेबै। लेबै ने तऽ। लो ए, नहि बेचबै हम, आइ जाउ। तेरी का बढ़ले चल जाइ छी। 600 टका लो। कहि देलको ओ होता। ए तेरी में 600 टका के कोन रखै छै? अच्छा दही साढ़े कते पाँच भेलै? नहि बेचबै, जा ना, कहली 600। नहि बेचबै। 550 दही ने तू। हँ तऽ 550 ए, दे। बुढ़बा, नहि बेचबै, जो ना दसो। बेच लेलको ए, से तोरी ने कही हटाओ कि नहि ना, बेचबै। कमती में 1000 देलको। हे गे की हेतै, कोनो किन ना छी, ससुराले के छियै तब। बाप ओते फ्रीए खेते मे बेचतै तऽ ससुरा बेच तकर मतलब की? साटा दूध बेच लेलको बरद से, ओना छुछे अरे दए सुन देलकौ। कहै छियौ, अहूँ तऽ पैसा बतबै छी तऽ हमरा हे बेचबै देखी ने तऽ। तोरा कुटुम गाम के छी, ओते झोल नहि लगा हँ, की से लगा। हम नहि बेचबै, हम नहि बेचबै, कहै छै तुम्हार पैसा ले। ए, तोहर झूठ नहि चलतौ यार। बाते नहि बुझै छै, हले ने पकड़ ने पैसा। बात जमान क्या ए, बात जमान भए गेल छै कही ने गे। बात जमान हमरा करतै तऽ हमरा बेच लेतौ तऽ नीक भए जेतै तोरा। कहि देने छै पकड़ बारहटा बारहटा जो पंछी जे छै, छै से बारहटा कर, आइके बाद हम कुछो नहि कहबौ, तोरा तऽ नुनिया बेटा करे जा। छौ ने 12टा भेलै ने काका, 12टा भेलै। ए, हले, खोल लिअ। हले, ओहिमे तो तोही राख पैसा, तोर नहि राख छै, तोही राख। 12टा पैसो देखो। 12टा 500 छै, राख। पीटी ठोक दे, पीटी ठोक दे। दे 50 टका और दे। नहि आब नहि, नहि नहि तोरा नहि आशीर्वाद में लेबे करबो। ए, चल छोड़ दे, हाँ, राख ने। बड़ ठोक पिटी छोड़ दे। छोड़ दे। अरे बारह दे आग चीन लगी है। चल ना ओना। चलिए कब छोड़ दे का उठा ले। जा ना दे गे। ओहिसँ नीक तऽ टका में बेच देलकै तऽ की तऽ 12 ए, टका में ध्याने बिकै बेच छै। एको रत्ती देह में दम रहै छै, कोई न छुपती ओकरा। ले, ए, जाड़ में पर ओकरा है, उ चला सकती है जाड़ में। पैसा गनी तऽ कते छौ? 12 टका से गनलियै। गनली? हाँ। कहाँ? देखै नहि छी, 50 टका कमे छै। हे, तऽ तोरा गैर के तकनीक में नहि देलियौ? ककरो गन के नहि देलियै हमरा, एना मुड़िया के देना। कतौ कतऽ गेल हेतै व्यापारी लए कऽ? नहि गेल हेतै नुरिया ले। हमहूँ नहि हड़बड़ में देखलियै, तहूँ नहि देखली। 50 टका में कमे छै। देखी न, देखी न, भाला में सबटा धो। ए व्यापारी, हे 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 हे। अखनी कहाँ झगड़ा भेल, दैत के माने सुधरे जाना। नमस्कार, हम राम खेलान। एक आदमी एगो लाइक कए देबै हमर वीडियो, ताकि हमरो मनमे जे आशा छै, बहुत आश राखने छियै, दर्शक लोकनि सब हमरा पसन्द करैए, हमर वीडियो देखैए, आओर जे कुछ कमी बेसी भए जेतै ओकरा जरूर कमेंटमे लिख कऽ हमरा तक पहुँचा देबै, ताकि अगाड़ीमे हम सुधार कए सकी। आओर बेल आइकन घंटीके दबाबै लए नहि बिसरबै। नमस्कार। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर दबाबी।